नमस्कार मिथिलावासी, केहन छी अहाँसभ? अहाँ सबके एकटा बात बतेबाक छलै। देखियौ, अहाँसभ जे छै ने फेसबुक चलबै छी ने, तऽ फेसबुकसँ जे छै से एकटा नया ऑप्शन लॉन्च केलकैए, जकरा वजहसँ जे छै अहाँसभ अपना कॉन्टेंटसँ जे छै से पाइ कमा सकै छी। जी हँ, फेसबुकपर जे अहाँसभ वीडियो अपलोड करै छलियै ने पहिने, तऽ वीडियोके तऽ पाइ अहाँ सबके नहि भेटै छलै, लेकिन आब जे छै से अहाँ सब अपन अपन वीडियोके पाइयो कमा सकै छी। ई फेसबुक ऑप्शन देलकैए नयका, जाहिमे जे छै से अहाँ सब जे छै से अपन कॉन्टेंटके बदलामे पाइ कमा सकै छी। फोटोओके पाइ भेटत आ वीडियोओके पाइ भेटत। रील बनबै छलहुँ हेँ ने, तऽ पहिने जे छै से ओहिना लोक झूठे फूसेके रील बनबै छलै आ किछु जे छै से फायदा नहि होइ छलै, लेकिन आब जे छै से अहाँ सबके फायदा हैत। रील बनेबै, वीडियो बनेबै, ताहिसँ बहुत फायदा हैत। तऽ देखियौ, एहिके लेल किछु जादा मेहनतो नहि लागत। एहि लऽ कऽ कि फॉलोवर जुटबऽके कोनो जरूरी नहि छै। अहाँके जे 5000 फ्रेंड अइ ने, जतेक 5000 फ्रेंड से फॉलोवर बनि जायत। तऽ एहिके लेल करऽके की छै? तऽ करऽके छै कि देखियौ, एतऽ हम साइडमे स्क्रीन दऽ देब अहाँके, एहि कात चाहे एहि कात देख लेब अपन। तकर बाद जे दै छै, देखियौ, हम अपन अपन मोबाइलमे जे छै से हम फेसबुक ऑन कऽ रहल छी। अहाँ सबके देखा रहल हैत स्क्रीन, देखियौ चालू भऽ रहल छै। तऽ देखियौ, हम अपन फेसबुक चालू केलहुँ हेँ। एहिके लेल की करऽके छै? तऽ अहाँ सब गोटाके जे छै से वीडियोके लास्ट तक देखैके छै, सबटा चीज समझा देब हम बढ़िआँसँ, ठीक ने? तऽ देखियौ, एहिके लेल करबाके की छै? तऽ अपन प्रोफाइलवला आइकनपर क्लिक करबै तऽ अपन प्रोफाइल अहाँके खुजि जायत। तऽ अहाँके जे ई हमर प्रोफाइल नहि छै, हमर छोटका बौआके छै, छोटका भाइके प्रोफाइल छै, तऽ एहि सबपर गौर नहि करियौ। ई ककरो प्रोफाइल छै, ओहिसँ अहाँके मतलब नहि अइ। एकरा की करऽके अइ सबसँ पहिने? तऽ अहाँके जे छै से प्रोफाइल लॉक रहै छै, बहुत गोटाके लॉक रहै छै, तऽ ओहि लॉकके जे छै से पहिने अनलॉक कऽ लैके छै। तऽ अनलॉक करबाके लेल ओहिपर क्लिक करबै, एतऽसँ अनलॉक करैपर क्लिक करबै। देखियौ, एतऽसँ आ एतऽसँ जे छै अपने प्रोफाइल अनलॉक करैपर क्लिक कऽ देबै। एतऽसँ अहाँके प्रोफाइल जे छै से अनलॉक भऽ जायत। लॉक टूटि गेलै, देखियौ लिखा गेलै, आपकी अपनी प्रोफाइल अनलॉक कर दी गई है। तऽ एतऽसँ जे छै से ओके कऽ देबै आ आपका प्रोफाइल अनलॉक हो जाएगा ऐसा लिखा लिखल आयत, तऽ अनलॉक भऽ जायत। अनलॉक भेलाके बाद एक बेर एना रिफ्रेश करबै। ओहिके बाद जे छै से अहाँके जे छै एतऽ थ्री डॉट देखाइ दैत हैत, हैया ई देखै छियै, हैया एहि थ्री डॉट पर क्लिक करबै आ कनिक जे छै से एक बेर रिफ्रेश कऽ देबै। फेरो रिफ्रेश भेलाके बाद जे छै से नीचाँ आयब आ नीचाँ अयलाके बाद जे देखियौ सर्चके नीचाँमे छै प्रोफेशनल मोड ऑन करें, एहिपर क्लिक करबै आ एकरा जे छै से एतऽसँ चालू कऽ देबै, ठीक ने? ई चालू केलाके बाद जे छै देखियौ चालू भऽ गेलै। बस एतबे केलाके बाद जे छै से अहाँके जे छै से अहाँके जे 5000 फ्रेंड रहैए फेसबुकपर, ओतऽ कोनो काजके नहि रहैए, ओहिना ने चिट चैट चैटिंग करै छी, ओकरा सब सङ्गे मैसेज करै छियै, वीडियो देखैए, स्टोरी देखैए, ओहिके तऽ अहाँके पाइ ताइ नहि भेटैए। आ वीडियो तऽ देखैए ओ आदमी आ आदि ओहिके बदलामे अहाँके पाइ भेटत तऽ कतेक नीक रहतै से कहियौ, रहतै ने? तऽ अहाँके जे छै से ओहिके बदलामे पाइयो भेटत, कतेक नीक बात रहतै ने? पाइयो भेटत अहाँके कॉन्टेंटके बदलामे। तऽ देखियौ, किछु मेहनत करबै तऽ ने पाइ भेटत। आँय, कनि ईसब वीडियोपर ध्यान दियौ। देखियौ, एहिके बाद की करऽके छै अहाँके? तऽ ई चालू कऽ लेबै आ ई जे छै से लेवलके हिसाबसँ जे छै किछु लेवल देत अहाँके पूरा करै लए। एहिपर हिन्दीमे लिखल छै, अहाँसब आसानीसँ पढ़ि लेबै। पढ़ल लिखल तऽ छियैहे ने अहाँसब, आरामसँ पढ़ि लेबै की दै छै। अपनी प्रोफाइल अपनी इंस्टाग्राम पोस्टके पोस्ट को अपने आप फेसबुक पर शेयर करें। एकरा की कहै छै? इंस्टाग्रामके जे छै से फेसबुकसँ लिंक करऽ लए। तऽ एगो एकरा लिंक कऽ देबै, इंस्टाग्राम डाउनलोड करबै। छोटकी इंस्टाग्राम अबै छै, एखन दू रङ्गके इंस्टाग्राम छै, एकटा बड़का छै, एकटा छोटका लाइट छै। तऽ ओकरा डाउनलोड करबै, एकरासँ लिंक कऽ देबै, बुझलियै? ओ लिंक भऽ जायत ने, तऽ जे चीज एगो पर डालबै तऽ दुनू पर शेयर हैत, तऽ दुनू पर जे छै से फॉलोवर बढ़त। कते नीक बात छै! ई कऽ देबै। ओहिके बाद जे छै से अहाँके की करऽके अइ? तऽ ओहिके बाद अहाँके अपनी उपस्थिति स्थापित करें, ई सब पर अहिना क्लिक करबै, ई सब पूरा भेल जायत, बुझलियै? एहि सबमे जे छै से किछु जादा नहि करऽके छै। जानकारी देबऽ लए कहैए, तऽ एहिपर की लिखऽके छै? पेज की जानकारी अपडेट करें। तऽ एहिपर की की लिखऽके छै? तऽ एहिमे अहाँके लिखैके जानकारीमे जे अहाँके चैनल ई जे पेज बनबै छियै ई पेज भऽ गेलै। आब प्रोफाइलसँ पेजमे कन्वर्ट भऽ गेलै। तऽ एकरा एहिमे जानकारीमे की देबै, मतलब कि अहाँके की कोन पर्पजपर अहाँ वीडियो बनेबै से एहिमे कहैए लिखै लए। तऽ एहिपर अहाँ जे छै से एहिमे जे अहाँ बनेबै, ब्लॉग बनेबै तऽ ब्लॉगवलाके दऽ दियौ कैटेगरी, आ नहि अहाँके जे छै से कोनो नॉलेजवला वीडियो बनेबै, जाहि प्रकारके वीडियो बनेबै ने ओहि प्रकारके जे छै से एहिमे जानकारी अहाँके फिल कऽ दैके हइ। बस भऽ गेलै, एतबे तऽ करैके छै, आओर किछु जादा करैके नहि छै, बुझलियै? एहिके बाद बैक कऽ देबै, ई भऽ गेल। तकर बाद जे छै से अपनी ऑडियंससँ कनेक्ट करै, अपने कंटेंटपर कमेंट करै। एकटा जे छै से अहाँके अपने वीडियो डालब आ ओहिके नीचाँमे अहाँ कमेंट कऽ देबै, बस ईसब पूरा भऽ जायत। तऽ एहि सबपर जादा ध्यान नहि, जेना जेना कहत तेना तेना जे छै अहाँके पूरा कऽ देबै। आ यदि नहि पूरा हैत ने तऽ अहाँ कमेंटमे बतायब, तऽ ओहोपर हम वीडियो बनाकऽ अहाँ सबके ओटाके लेल दऽ देब, ताकि अहाँ सबके आसानीसँ ईसब जे छै से पूरा भऽ जायत। ईसब जादा कोनो मेहनतवला काज नहि छै, बुझलियै? तऽ ई भऽ गेलै। तकर बाद जे छै से की करऽके छै? तऽ आब एहिपर अहाँके जे छै से ई फॉलोके सेटिंगमे जायब आ एहिठामसँ जे छै ई सभटाके जे छै पब्लिक छै, तऽ एहिमे सँ किछुके जे छै से पब्लिक नहि रहऽ देबऽके छै। जेनाकि भऽ गेल आपकी टाइम लाइन पर आपके फॉलोअर्स कौन का फॉलोअर को कौन देख सकता है। तऽ देखियौ, ई जे छै ने आपकी टाइम लाइनके ऊपर आपके फॉलोअरके कौन देख सकता है, एकरा पब्लिक नहि रहऽ देब। ताहिके लेल किए कि देखियौ, जे अहाँके दोस्त सब रहत आ जे दोस्त नहि यऽ ओ देखत जे फॉलोवर एतनिए फॉलोवर छै, एकरा फॉलोए नहि करब, बहुत कम फॉलोवर छै। तऽ एकरा जे बन्द करने रहबै ने तऽ केओ अहाँके बुझिए नहि पायत जे कतेक फॉलोवर छै। तऽ सिर्फ अहाँ देखबै, तऽ सिर्फ मैपपर क्लिक कऽ देबै, तऽ ई अहीँटा देख पेबै, आओर केओ नहि देख पेतै, ठीक ने? तकर बाद जे छै आपकी पब्लिक पोस्टपर कमेंट कौन कर सकता है। तऽ एकरो यदि मोन अइ तऽ अहाँके वीडियोपर गलत कमेंट यदि करैए तऽ एकरो जे छै से अहाँ मतलब सिर्फ मैपर क्लिक कऽ देबै, चाहे दोस्तपर क्लिक कऽ देबै, तऽ जे छै से दोस्ते टा कमेंट कऽ सकैए, बाँकी फॉलोवर कमेंट नहि कऽ सकैए। बात बुझि गेलियै? अहिना अहिना करैके पब्लिक प्रोफाइलके जानकारी, एकरो अहाँ हमरा ख्यालसँ जे छै से अपने तक रहऽ देब। एहि लऽ कऽ कि एहिमे मोबाइल नंबर, अहाँके जीमेल I D जे छै सेहो जे छै से दोसर लगमे चलि जाइ छै, जाहिके वजहसँ अहाँके बादमे परेशानी भऽ सकैए। तऽ एहि लऽ कऽ जे छै से एकरो अहाँ प्राइवेटे रहऽ देब, पब्लिक नहि रहऽ देब, ठीक ने? ईसब अहाँ अपन देख लेबै, अपना हिसाबसँ जे छै से सेट कऽ लेब। तकर बाद आओर अबै छी तऽ आ देख लियौ वीडियो केहन अपलोड करबै। तऽ वीडियो एहिपर जे छै से किछु कॉन्टेंट मोनेटाइजेशन पॉलिसी अबै छै, ताहिके हिसाबसँ वीडियो अपलोड करैके। तऽ देखियौ, कतहु जे बच्चा सब छै, धियापुता छै, आ ओ रहै छै, मानि लिअ देहपर अङ्गा नहि पहिरने रहै छै कपड़ा, बहुत बच्चा, छोट छोट बच्चा रहै छै जे कपड़ा नहि पहिरने रहै छै, आ बहुत गोटा की करै छथिन, ओ नाचऽ लगै छै, गाबऽ लगै छै, चाहे ओ कनि तमाशा करऽ लगै छै, ओकर वीडियो अपलोड कऽ दै छथिन। तऽ गलती एतहि अहाँके होइए। ई वीडियो अपलोड नहि करियौ। ई वीडियो जे अपलोड करै छी अहाँसभ तऽ ई वीडियोमे जे छै से कॉन्टेंट मोनेटाइजेशन पॉलिसी अबै छै, अश्लील वीडियो ओकरा मानल जाइ छै। मतलब हम नहि कहि रहल छी ई बात, ई बात फेसबुक कहि रहल छै। फेसबुक पर आ यूट्यूब पर जे छै से गाइडलाइनमे साफ साफ लिखल छै जे एहि तरहके वीडियो अपलोड नहि करऽ लए। तऽ ई वीडियो जे छै से गाइडलाइंसके उल्लङ्घनके लेल भेलै। तऽ एहि तरहके वीडियो अहाँ अपलोड नहि करब, ठीक? ओहिके बाद कोनो गाय छै, कोनो गाय छै, कोनो मवेशी छै, ओ नाङ्गर छै, मानि लिअ टाँग हाथ टूटल छै, तऽ ओहि तरहके कॉन्टेंट अपलोड नहि करब। ओहि तरहके कॉन्टेंट अपलोड करबै तऽ मोनेटाइजेशन पॉलिसीके इशू हैत, आ जादा पॉलिसीके इशू हैत तऽ अहाँके जे छै से पहिने 7 दिनके देत, फेर 14 दिनके देत, ओहिके बाद 28 दिनके देत, आ अहिना करिते करिते टाइम बढ़बैत जायत, बढ़बैत जायत, 1 साल देत, 2 साल देत, अहिना बढ़बैत जायत। एहि तरहके वीडियो अपलोड नहि करब। अपन ओरिजिनल कॉन्टेंटपर फोकस करब, ओरिजिनल वीडियो बनबैके कोशिश जादा करब, इम्हर उम्हरके वीडियो कम बनायब, आ एहि तरहके वीडियो नहिए बनायब तऽ सएह हम सुझाव देब अहाँ सब गोटाके, ठीक छै? तऽ एहि वीडियोमे अहाँ सब गोटाके ई पता जरूर चलि गेल हैत कि जे छै से प्रोफाइलके जे छै से पेजमे कन्वर्ट केना करबै आ पाइ केना कमेबै अपना प्रोफाइलसँ। प्रोफाइलसँ तऽ ओना अहाँ सब पाइ नहि ने कमाइ छलियै, आब जे छै से अहाँ सब प्रोफाइलोसँ पाइ कमेबै, ठीक ने? तऽ आशा करै छी जे अहाँ सब गोटाके ई वीडियो बहुत नीक लागल हैत। तऽ वीडियो जे नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, आ चैनलपर नया छी तऽ सब्सक्राइब सेहो कऽ लेब, आ फेसबुक पेजसँ जे देखैत हैब तऽ पेजके फॉलो कऽ लेब। बड्ड मेहनत करै छी, देखै छियै घामे घाम भेल छी, ठीक ने? तऽ फॉलो जरूरसँ कऽ लेब। भेटै छी नवका वीडियोमे फेरसँ, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।